हँ बस कहलहुँ आइ तऽ माल खतम भऽ गेलैए। हँ, एक पेटी भेज दैतियै, जे 5 लीटर, 2.5 लीटर, लीटर, आधा लीटर जे भेटए से सब भेज दैतियै। एखन नया साल छै ने, कस्टमर सब खूब जुटल है। पहिलेसँ बुकिंग कऽ कऽ रखने है जे एखन तते मारामारी छै जे हमरा ब्लैकमे राखऽ पड़ैए, जंगल झाड़मे छुपा कऽ। पुलिसोवला सबके देख बुझबे करै छै सब रङ्गके बात। नहि तऽ कनि भेज देबै कनि जल्दी, कस्टमर सब बहुत छै। एखन हमरा पास एको रत्ती नहि बचल है, एगो पीसो नहि बचल है। जो दूगो पीस छलै, काल्हि रातिमे दऽ देलियै एक आदमीके। हँ, तऽ भेज दै छियै। सुनू ने, पिछला बेर जकाँ फेर गद्दारी नहि कऽ देब। डुप्लीकेट नहि भेजबै, ओरिजिनले भेजबै। ग्राहकसँ पाइ लऽ लेने छलियै ओरिजिनलके, दऽ देलियै डुप्लीकेट, हमरा खूब बात कहलक। हँ, तऽ ई नहि हुए। हँ, तऽ सुनि लिअ, पिछला बेर जकाँ फेर डुप्लीकेट नहि भेजबै, ओरिजिनले भेज देबै। हँ, कियाकि ग्राहकसँ पाइ लऽ लेने छलियै हम ओरिजिनलके आ दऽ देलियै ओकरा डुप्लीकेट। हँ, तऽ ग्राहकसँ हमरा मारा पीटी भऽ गेल छलै। एहि दुआरे एहि बेर ओरिजिनले भेजबै आ जे बेटा से भेज देबै। कतऽ भेजबै से मालूम है ने? हँ, अड्डे पर भेज देबै, ओतऽ हम बैसले रहब। हँ, तऽ काल्हि 8-9 बजे तक भेज देबै। ठीक ठीक। यही ना दोस्त, एहि बार नया साल में कुछ व्यवस्था छौ? व्यवस्था कहिया लेबऽ के से? न्यू ईयर पे। न्यू ईयरे पर ने? व्यवस्था भऽ जायत, लेकिन पाइ डबल लागत। पाइ डबल लागत? ओरिजिनल रहै छौ कि डुप्लीकेटे पकड़ा दै छै पिछले बार जेना? नहि, ओरिजिनले देब, लेकिन पाइ डबल लागत, कियाकि देखै छियै पुलिस सब बचा बचा कऽ राखऽ पड़ैया। बहुत एखन चेकिंग तेकिंग चलि रहल छै, तते मारामारी छै नया साल के लऽ कऽ। ओ तो पते छै। हमर बहिनो आयल छै दिल्ली से, ओकरा तो हर टाइम चाही, जरूरिये छै। हँ, तऽ ओकरा बिना किछु नहि खाइ छौ। भेट जायत कहलहुँ तऽ, लेकिन पाइ लागत डबल अहाँके। ओरिजिनल रहै छौ कि हँ। खुद से बनाबै छी कि मंगाबै छी? ओरिजिनले भेटत। बड़का वाला भेटत, ओहो पैकेट वाला। डिब्बा वाला पचकि तचकि जाइ छै, फूटि टूटि गेल, एगो दूगो नुकसान भऽ गेल। एहि दुआरे नहि लबै छै पैकेटे वाला से हँ। चलबै छी? पैकेटे वाला चलबै छियै। हँ, कते में देबही? सबके दै छै 300 मे। अहाँके अपन आदमी छी तऽ अहाँके 280 मे दऽ देब। 250 में दऽ दे। 280 मे। कोन ब्रांड रहै छै? मसाल। तब तो सही छौ, 280 में दऽ दी। हाँ। हँ, तऽ लाउ ने, पाइ लाउ, एखने अहाँके दऽ दै छी। लऽ लिअ सबेरे, कियाकि देखै छियै आब गाछी मंगवाबऽ पड़ैया, दोकानमे एको गो नहि भेटत। ब्लैक मे बेचै छियै। गाछी मे राखि तऽ नया साल मे अथी मीट बनबऽ मे आ तरुआ बनबऽ मे काज देत। लऽ लेब तऽ लऽ लिअ एखने सबेरे, एगो छै पैकेट बचल। ठीक नहि, छै। अहाँके सामने एखन ऑर्डर केलियै ओकरा। ओहि दुआरे कहलियै ओकरा गाछी मे लऽ कऽ आबऽ लेल। ठीक छै, फोन पे मार दै छी। हँ, तऽ मारि दिअ, इएह नंबर छै। ठीक छै, मार देबै। ठीक, पाइ मारि देलियै? हँ। एक सेकंड रुकू, पूछऽ दिअ। हँ, हेलो, आ सुनू ने, एगो फोन पे गेलो है, की नाम से मरलियै? गौरव मिश्रा। गौरव मिश्रा के नाम से गेल हेतौ। हँ, तऽ सुन ने, तऽ एगो सरसों तेल के पैकेट हिनका ओरिजिनल वाला दऽ दिहन। हँ, डुप्लीकेट नहि दिहन। सुनू ने, तऽ अहाँ घर जाउ, अहाँके भेट जायत। हमर माल उतरऽ वाला है, ताहि दुआरे हम बैसल छी एतऽ। हम माल एतै, जाउ अहाँ, अहाँके भेट जायत घर पर। हँ, तऽ भेज देले, दऽ दिहन।